चैनलमे। और आइ हम लऽ कऽ आयल छी अहाँ सबके लेल एकदम interesting topic, Maithili cinema. Maithili सिनेमाक गपशप करी या मैथिली सिनेमाक बारेमे किछु कही तऽ एहि सब जानऽके लेल अहाँ सब बहुत एक्साइटेड हैब कि मैथिली सिनेमामे की भऽ रहल छै, एखन कतऽ तक जाइ छै मैथिली सिनेमा और मैथिली सिनेमा हॉलमे किएक नहि लगै छै। मैथिली सिनेमाक गपशप करब और टॉपिक अछि आइ हमर सबके शीर्षक अछि बात जानी साफ। तऽ अहाँ सबके हम साफ साफ बात कहब। अहाँ सब मैथिली सिनेमाके बारेमे सोचू, मैथिली सिनेमा कतऽ जाइ छै। अखन तऽ मैथिली सिनेमा कोनो हॉलमे नहि लागि रहल अछि। अपने सब हिन्दी फिल्म देखऽ जाइ छी, नेपाली, भोजपुरी, इंग्लिश फिल्म देखऽ जाइ छी, लेकिन मैथिली फिल्म देखऽ किया नहि जाइ छी, किया नहि लगै छै मैथिली फिल्म? ओकर बस एकमात्र कारण अछि जे मैथिल सबके अपनामे एकता नहि अछि और मैथिल सब अपनामे मिलकऽ कोनो काम नहि करै छथि। कोनो कामके स्टार्टिंग तऽ करै छथि, शुरुआत तऽ करै छथि, मुदा ओहिके अंजाम तक नहि लऽ जाइ छथिन मैथिल सब। मैथिली सिनेमामे सबसँ पहिले मैथिली सिनेमाके तऽ नहि कोनो एक्टर एस्टैब्लिश्ड भऽ पेलै, नहि कोनो एक्ट्रेस और नहि कोनो डायरेक्टर एस्टैब्लिश्ड भऽ पेलै आइ तक। और जे भऽ गेल छथिन तऽ ओ मैथिली छोड़िकऽ कनिक आगाँ बढ़ि गेल छथिन। मैथिलीमे प्रॉपरली वेमे जे जानलवला एक्टर, एक्ट्रेस और डायरेक्टर एहन केओ होए से अखन तक तऽ नहि देखा पड़ल अछि। और मैथिली सिनेमाके बारेमे सोचिकऽ बहुत दुःख लगैत अछि जे मैथिली छी, मैथिलके लेल काम करै छी, मिथिला मिथिला करै छी और मैथिली सिनेमा नहि देखऽ पबै छी हमसब। मैथिली सिनेमाके लेल केओ अगर करबो करै छथिन तऽ कनिक स्टार्टिंग होइ छै मैथिली सिनेमा, कनिक स्टार्टिंग भेलाके बाद एक्टर एक्ट्रेसमे झगड़ा भऽ जाइ छै। ओहिसँ कनिक आगू बढ़ल तऽ डायरेक्टर और एक्टर एक्ट्रेसमे झगड़ा भऽ गेल, ओहिसँ कनिक आगू बढ़ल तऽ प्रोड्यूसर और डायरेक्टरमे झगड़ा भऽ गेल और दुनूमे झगड़ा भेलाके बाद की होइ छै, फिल्म डिब्बामे बन्द भऽ जाइ छै और ओ फिल्म कहियो रिलीज नहि होबऽ पबै छै, कहियो आगू नहि बढ़ऽ पबै छै। तऽ एना किया अपने सब जो हम मैथिल मैथिल करै छी, मैथिल मैथिलके नाम पर, मैथिलीके नाम पर थपड़ी बजबऽवला तऽ बहुत भेटत, मुदा अहाँ सबके मैथिलीके लेल सहयोग करऽवला केओ नहि भेटत। मैथिली इएह छै। और अहाँ सबके हम बता दी जे हमर एकटा मेल आयल अछि जे पिछलामे हम कहने रही हमरा मेल पठाबू से, तऽ केओ दरभंगाके छथिन संजय जी, तऽ ओ लिखने छथिन दीदी अहाँके हाव भाव, अहाँके एक्टिंग, अहाँके बजनाइ तऽ हमरा बहुत नीक लगैए, पसन्द करै छी, मुदा अहाँ बहुत फास्ट बजै छी। तऽ भाइ अहाँके हम बता दी कि हम फास्ट एहि लेल बजै छी कि हम केकरो कॉपी नहि करै छी, हम केकरो नकल नहि करै छी। और बात रहलै फास्ट बाजऽके तऽ हम फास्ट एंकर जानवी झाके नामसँ चिन्हल जाइ और आगाँ हमरा लोग फास्ट एंकरके नामसँ चिन्है, ताहिके लेल हम फास्ट बजै छी। और बहुत धन्यवाद अहाँ मेल केलहुँ ताहिके लेल। और अहाँ सबके बातचीत करै छलै मैथिली सिनेमाके, तऽ मैथिली सिनेमाके तऽ अगम अपार छै, बहुत बात करब और बहुत बाकी अछि। मेन बात एहिठमन करै छी एक्टर एक्ट्रेसके। मैथिली सिनेमामे की होइत अछि, मिस यूनिवर्स रहथिन ऐश्वर्या राय, हुनकर विवाह भेलाके बाद हुनकर सिनेमामे सँ पत्ता साफ भऽ गेलै, मतलब फिल्म नहि भेटऽ लगलै। ओहनेमे देखू अहाँ श्रीदेवी, भाग्यश्री, जयप्रदा, हेमा मालिनी, ई सब अपना जमानाके टॉप एक्ट्रेस रहथिन। इनका सबके विवाह भेलाके बाद, एज भेलाके बाद इनका सबके लीड रोलमे केओ नहि पूछतै और नहि पूछै छै। लेकिन मैथिली सिनेमामे की होइत अछि, मैथिली सिनेमाके एक्ट्रेस अबैत अछि तऽ हुनकर अपना एजके रहै छथिन बाल बच्चा विवाह करऽवला आ हुनका लीड रोलमे रखै छै। मैथिली सिनेमाके हीरो देखू, अपन सबके गाममे जे चार पर रहै छै सजकुमरा आ कदीमा फड़ल, तेहन सब लीड रोलमे रहैत अछि। कोना बढ़तै, केना अहाँ सब देखऽके पसन्द करबै जे सजकुमरा कदीमा लीड रोल कऽ रहल छै। तऽ और बाकी अहाँ सबके हम दोसर वीडियोमे कहब, अखन के लेल एतबे। नमस्कार, बाय, सलाम, जय मिथिला। अहिना आगैत बढ़ैत रहू और दनदनाइत रहू, हमरा आशीर्वाद दैत रहू, हमर वीडियोके लाइक करू, शेयर करू और हमर यूट्यूब चैनलके सब्सक्राइब करू।